पुजारी हत्या घटना अनुसंधान पर असंतुष्टि, पीड़ित आ अभियुक्तक परिवार असंतुष्ट, वास्तविक अपराधी के बचाव खोजने आरोप, फेर से अनुसंधान कर मांग। भादो 3 गते राति रौतहट के माधव नारायण नगरपालिका में मंदिरक पुजारी के गोली मारि कऽ हत्या भेल छल। माधव नारायण नगरपालिका वडा नंबर 2 खेसहरिया टोल स्थित हनुमान मंदिरक पुजारी 65 वर्षक श्रीराम शाहक हत्या खाना खा रहल समय में कंचट में गोली प्रहार कऽ कऽ कयल गेल छल। घटना लगले अनुसंधान सेहो शुरू भेल। सुरक्षाकर्मी के संगे तालीम प्राप्त कुत्ता सेहो अपराधी खोज परिचालित भेल। मंदिरक पुजारी के हत्या कयल गेलासँ एहि घटना के प्राथमिकता में राखि कऽ प्रहरी अपराधी के खोजी आ अनुसंधान में जुटल। घटना भेला 2 हफ्ता बाद अर्थात भादो 17 गते पुजारी हत्याकांड में संलग्न आरोप में रौतहट देवाही गोनाही नगरपालिका वडा नंबर 1 करुणिया रहनिहार 36 वर्षक राम नरेश पटेल आ ओतय के 28 वर्षक बाल कुमार पटेल के पकड़ल गेल। प्रहरी सार्वजनिक केने अनुसंधान प्रतिवेदन अनुसार राम नरेश कटुआ पिस्तौल प्रयोग कऽ कऽ पुजारी शाह के हत्या केने छल। तहिना बाल कुमार पटेल घटना के समय वही स्थान में रहि कऽ लोक सभक आवाजाही पर निगरानी रखने छल। भादो 17 गते प्रदेश 2 प्रहरी कार्यालय अभियुक्त पटेल द्वय के सार्वजनिक करैत हत्या के कारण सब सेहो बतौने छल। प्रहरी अनुसंधान हत्या के कारण की की? कारण नंबर 1, राम नरेश पटेलक बाबू पुजारी संग रकम ब्याज में लेने आ रकम तिरबाक क्रम में विवाद भेल। कारण नंबर 2, मृतक पुजारी के मंदिर समीप 3टा मदिरा दोकान रहल आ मदिरा सेवन पश्चात मंदिरक धारा में आबि कऽ टांग धोबाक, पानि पीबाक आ घटना होबऽसँ 3 दिन पहिने राम नरेश पटेल आ पुजारी बीच विवाद भेल। कारण नंबर 3, गाँव में विभिन्न विषय सब में परामर्श होइत काल पुजारी फरक मत राखैत आयल आ ओहि क्रम में पुजारी आ राम नरेश पटेल सहित और व्यक्ति संग सेहो बहुत बेर वाद विवाद भेल। जी प्रदेश 2 प्रहरी कार्यालय हत्या के एक कारण सार्वजनिक करैत अभियुक्त सब अपराध स्वीकार केने दावी समेत कऽ रहल अछि। लेकिन पीड़ित आ आरोपित दुनू गोटे के परिवार प्रहरी के अनुसंधान पर प्रश्न उठौने छै। ओ सब प्रहरी सार्वजनिक केने तर्क आ प्रतिवेदन गलत रहल दावी कऽ रहल अछि। प्रदेश प्रहरी कार्यालय पुजारी के हत्या के कारण आर्थिक लेनदेन रहल कहने छै, जबकि पीड़ित आ आरोपित सभक परिवारजन ओकरा सब बीच कोनो आर्थिक लेनदेन नहि रहल दावी कऽ रहल छै। पुजारी के बेटा कहै छथि, मांगि चांगि कऽ खायवला अपन बाबू के पैसा लगानी कर के कोनो हैसियते नहि छल। खेत बेच के मंदिर बनैले रहथिन, ओ मंदिर के पुजारी रहथिन, ओ मांग चांग के खाइत रहथिन। ओकर आर्थिक अवस्था इतना बहुत कमजोर रहथिन। आर्थिक अवस्था कमजोर रहे के कारण से लगानी बगानी न लगाबैत रहथिन। ओकरा पास इतना पैसा नहीं के रहलै से लगानी बगानी लगा सकैत रहलै कह के। अब आज हम सुनै छी कह के पुलिस सब कह रहल है लगानी बगानी के कारण मारलै कह के। ई अभी पुलिस सब जोन आवाज उठेले सरासर झूठी कह के। तहिना प्रहरी सँ कहल जका ओकरा सब बीच कोनो किसिमक विवाद आ झगड़ा नहि रहल सेहो पुजारी शाहक भतीजी दावी कऽ रहल छै। झगड़ा न रहबे न कैलक, उ तऽ बहुत सीधा सादा आदमी बा, ओकरा कोई था पता न बा। उ तऽ कोनो बोल दैत रहलक तऽ ओकर बात सुन के चल जाइत रहलक, ओकरा कोनो था पता न रहलक, केकरो बात भी अथिए न करैत रहलक। अब उहे सब ओही बार रहैत रहलक, ओही बार खाइत रहलक, ओही बार पियैत रहलक, सब सुतैत उतैत सब ओही बार घरे उरे न रहैत रहलक। आ घरे उरे न रहैत रहलक, ओहि बार केकरो से झगड़ा धन रहबे न कैलक आ लेन देन ओकरा केकरो से न बा, आ न केकरो से झगड़ा धन। प्रहरी वास्तविक अपराधी के नुकेबाक प्रयास कऽ रहल सेहो ओकर सभक आरोप अछि। आज हम सुनै छी कह के पुलिस सब कह रहल है लगानी बगानी के कारण मारलै कह के। ई अभी पुलिस सब जोन आवाज उठेले सरासर झूठी कह के। पुलिस सब अभी षड्यंत्र रच रहल है दोषी के बचावे के लागि, दोषी के बचा रहल कह के। दोषी के जल्द से जल्द कार्रवाई मिले के चाहिए, शहीद घोषणा होए के चाहिए, क्षतिपूर्ति मिले के। तहिना अभियुक्त राम नरेश आ बाल कुमारक बाबू में अपन बेटा निर्दोष रहल दावी कऽ रहल छै। ओ सब पुजारी संग कोनो किसिमक आर्थिक लेनदेन नहि रहल सेहो दावी कऽ रहल छै। हुनकरा से हमरा न चिन्ह न पड़ते, न बेटी बहन के शादी कैले, न बियाह कैले, न कोनो बाप महतारी के सुख सराज कैले। हम लेनिए देनी न हमनी के उनकरा से कैले छी, न कहीं कैले छी। लड़का न महारानी से बोलचाल करे वाला, न जाए वाला, न नरेश। ई मतलब जे षड्यंत्र एगो रथ के लेखा मतलब जे एकरा के फंसाऊ जे एकनी डाउन रहे आ हमनी सब मतलब जे फहराई रहे। महाराजी से तो हमनी के कोनो लगावे नहीं, हमनी तो देखलहु नहीं चीज महाराजी केहन है केहन न, सब का जाने। पुलिस कह रहल है तो न हमर लड़का उ सब न करता, पुलिस कहता तेसे का, पुलिस अपना जा जबरदस्ती कहता। हमर लड़का तो लेन देन के हाले न जनैत रहलक, जानल अब न जानल जे केना केकरा से दूगो पैसा लेवल, केकरा से दूगो पैसा धरल है सारल। ओ सब घटना के निष्पक्ष छानबीन क कऽ यथार्थ सार्वजनिक करऽ सेहो मांग कऽ रहल छै। प्रहरी के दावी की एम्हर प्रदेश 2 के प्रहरी प्रमुख डीआईजी धीरज प्रताप सिंह आरोपी अपन अपराध स्वीकार कऽ चुकल दावी केलनि अछि। ओ पीड़ित आ अभियुक्त के परिवार ककरो दबाव में आबि कऽ एना बाजि रहल डीआईजी सिंह अपन टेलीविजन संग के बातचीत में बतौलनि अछि। यद्यपि ओ और अनुसंधान भऽ रहल सेहो जानकारी देलनि अछि। तऽ दोसर दिस पीड़ित आ अभियुक्त के परिवार प्रहरी वास्तविक अपराधी के बचाव खोजने आरोप लगाबि रहल छै। ओ सब फेरसँ घटना के जांच करऽ मांग कऽ रहल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।